Yes ma'am. देखो इस एरिया में दारू बंद है तो अब गांजा लोग खाता है, गांजा का सप्लाई करता है, ठीक है? Yes ma'am. तो तुम ध्यान देना जरा इंसान पे। ठीक है मैम, पूरे नजर रखबे। जब तक जीवो पीबो दिन रात जाम गे, तोरे चक्कर में छौरे छी हम परेशान गे। कौन गा रहा है दिन रात जाम गया? आओ पहले तब दिखाते हैं, बाप से नहीं भेंट कराते हैं, आओ पहले। अरे कुर्ती मंदिर लगबे नहीं करे। आए। Yes ma'am. का पिया है? कुछ नहीं मैम, गरीब आदमी क्या पियेंगे, पानी पिए उधर कल में बस। अच्छा, पानी में नशा लगता है, उसे पानी निकलता है कि दारू? मैम वो बात हमरा था नहीं है, कौन ठीक निकलते होते कि नहीं सर? तुम्हारा बाप को मालूम है कल से दारू निकलता है, आए? दारू देखियो पीकर मैम। चलता है, लाभ नहीं होता है। देखियो मैम, गलती बाज के थप्पड़ मारू, जूता मारू, लेकिन हम तो कोनो गलती नहीं केने छी ना। दारू पीना गलती नहीं है, रोड पे चलना गलती नहीं है, हैं? मैम तो अत्ते पीटना ही गलती बात है ना मैम। नहीं है गलती। गांजा उजा भी पिया है का? हाँ मैम, गांजा के पिए, बूढ़ आदमी गांजा पिए। जरा दूर जा, पीछे घूमो। कैला मैम? ए, घूमो ना। क्या काम है? मैंने बोला घूमने के लिए। ए, तो अपने मने जरा उधर जा और पीछे घूम। दो मैम, और कथी है? उधर जाना आगे। आगे मैम, मैम हम गलती क्या किया है? आइंदा दारू पी के इस रोड से गुजरा ना, हाँ। तो इससे ज्यादा मारूंगी, माँ कसम बोल रही हूँ। ए, निकल इधर से। ए, वो सर हमरा देखबे करे, हम जब दिन आई से गुजरे छी। गाजा उधर भी है का? नहीं मैम, चेक कर लू। नहीं है कुछ, जा इधर से निकल। नमस्ते सर। कहाँ से कहाँ से दरुआ आ जाता है घर में, माँ बहन है कि नहीं? मैम बेवरा है, सब दिन पीने रहे। छोड़ो ऐसा लोगों का। छोड़ दीजिए। इसी तरह अच्छा से चेक करना है, इस एरिया में गाजा भी बंद करना है, जैसे ठीक है दारू मैम। की। ठीक है मैम। ठसकी गई ठसकी। कथी वाला बुढ़बा? जल्दी कर न, चल न कनी। कत? चल न बाजार, हम तोरा कपड़ा किन देबो, चल न कनी, बैग बैग लेते बुआ के बैग। हम नहीं जेबा, हमरा ट्यूशन पढ़े के है। चल न, जेबै आ चलि एबै, तोरा ले हम कपड़ा किन देबो, चल न। बाबा हो, हमरा कपड़ा बहुते पेटी में धाल, हमरा नहीं चाहिए कपड़ा, रह दह। केना के तोरा हम समझबियौ, बात बुझ न, ओ झोला छै ने, बैग छै बोका, चल न। जबरदस्ती कथे नहीं जेबा तो? मन तऽ हिया काटि देती हन धिया पुता सबके, बेकहल सब कहीं के। तो कहे बुढ़बा जबरदस्ती जे हो गए माय। हां देख ना बुढ़बा कथी कहे, बाजार चल, हमरा ट्यूशन पढ़े के है, आ जबरदस्ती ल चले। तुरंत चलि अबही कनिया, कह न देख तऽ असगरे हमरा हेतै झोला झंडा। हिनका तहिना दुइये दिन पर बाजार जाइत रहै छै, क्या गेलै कोन काम छै नहि छै। हे दिमाग खराब नहीं कर, घर में जे कहियो पापड़ नहीं सठै छ तऽ दुइये दिन में नहीं जेबै तऽ कतऽ से एतै? तऽ के लाबि के देतै पापड़? तऽ तै दुआरे जाइ छियै ने, कह जेतै कि नहीं जेतौ? बड़ी जबरदस्त बुढ़बा है ग। भक्त नानी के कही के। देखै छी ने बुढ़बा के मिर्गी धेने है, जाही जो एक दिन ट्यूशन नहीं जेबी तऽ कथी हेतै, आबिहे तऽ काल्हि से जिहे जा। जे जो न। न निकाल बैग ओतऽ है, जल्दी आ। एकरा असगरे नहि भेलै जायल, धिया पुता के पढ़ाई लिखाई सब छूटल जाइ छै। आ हम तोरा केना के समझेबऽ? अच्छा ठीके छै, छोड़े दे बात, बाजार जाइ छथिन तऽ तेल नून लऽ लेतै चलि जेतै। हँ तऽ लै के लेल जरूरी, तखन के जरूरी ने छलै। आब जाइ छै तऽ जरूरी तऽ भए जाइए जाइ छै। खसकी। हँ अही ने गे परान छूटे छै बुढ़बा के, जाही ना। बेग छलो आ जतरा पहर में जे कचर कचर। ले जो। चल। आ चप्पल की केली? वो आए दूरा पर। जो। चल चल चल। सवेरे चलि जेतै यौ, साँझ नहि पड़ा देतै ओने। ले आ जल्दी आ हे जल्दी ओहि पार जा। बाबा। पर तू कतऽ जाइ छ? हम तोरे ले लिअ ग। ऐ तोरा क्या दिन समझा देलियो जो घर पर नहीं अबिहे, रास्ता पेरा जे चीज भऽ जाइ छै ने, पागल कहीं। बाबा जोगार है। रौ सात दिन दिन या फिर नहीं सर, साला सब दिन 50 रुपया। वो चोरा के ले लिअ किला ना। ले ना, ओ छै ले ले ना पहला ना। डोज बढ़बी छै धीरे धीरे। अच्छा, एकर मतलब ई गांजा के व्यापारी है कि गांजा बेच रहल है बुझाइया। साला। आबू ना, कथी कर छ, चल ना। चल ले के वएह पुत पाई बाकी छलै एकरा अपन है। हां। वएह पाई ले जाइ छियै। चल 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 चल। के खाली कर। तेल में जेना बुझाइ छै आगि लागि गेलै, जे 140 रुपया भाड़ू खाइ छै, एखनी 200 रुपये किलो खाय पड़ैया, नहीं खाए वाला रह गेलै तेल बुझाइ छै। देखो सिपाही, ये लेडीज आ रही है ना, मुझको लगता है ये भी गांजा का कारोबार करती होगी, अच्छे से चेकिंग करना, ठीक यस है? मैम। कहि देबै आब हम नहीं जेबै। रुका, हाँ क्या इस झोले में लाओ जरा। नून तेल है मैडम। गांजा उजा तो नहीं है? गांजा कथी करू हम, गांजा पिए वाली लागे छी से? नहीं, आजकल लड़की भी करती है गांजा का व्यापार, इसीलिए बोल दिया। ठीक है, लो। ए, हम सब गांजा के व्यापारी नहीं कर छी, जे करे छै तकरा तऽ पकड़िए ने सकै छी अहाँ सब, ना मतलब के गरीब लोग। ए, ज्यादा मत बोलो, हम लोग का काम है चेक करना। निकला इधर से। हाँ हाँ करू ना तब से फटाफट बोलती है तू ना का ना बीच में धक्का। तो मार्केटिंग करते हैं, आज तुमको पता चलेगा। पहले आओ तो इधर। कोई आयो नहीं रहा है। बहुत बड़ा स्मगलर है मैडम। हाँ शिवा क्या हुआ बोल। मैडम वो जो बुढ़ा जो आ रहा है और उसके हाँ। साथ एक लड़की है ना। हाँ आ तो रही है। हाँ तो हम अभी अपने आंखों से देखे हैं। क्या? साला गांजा का स्मगलिंग करता है। है वो बच्ची है बुढ़ा है कैसे वो ऐसा काम करेगा? मैडम हम अपने आंखों से देखे हैं, एक लड़का आया था उसको 50 रुपया में एगो पुड़िया दिया था। अच्छा। वो जो है ना हाँ। वो गांजा का खरीद बिक्री करता है, यानी कि इधर से खरीदता है और उधर जाके सप्लाई करता है। अच्छा बुढ़ा होकर ऐसा काम करता है। हाँ मैडम आप जो है ना आने दो साला को जरा उस पर मैडम आप नजर रखिए, तब तक हम छुप जाते हैं। जाओ तो तुम उधर छुप जाओ। ठीक है मैडम। आओ बे बुढ़ा तुमको भी देखे लेते हैं का लेके जा रहे हैं। चल ना दाई टांग में तोरा जता बसल छौ। कत दूर चल के टांग दुखा। एक तो मारबो न हम पागल कहीं के। बुढ़वा का ए बुढ़े रुको, अबे रुको रुको रुको, कहाँ इतना जल्दी काहे है? कथी भेलै मैडम? इतना जल्दी काहे है? रुको देखी इसमें क्या है। नहीं कुछो छै। देखने दो बे। हाट जाइ छी ओहि पार जेबै सामान लऽ कऽ आबि जेबै। नहीं छै कुछो। अबे रुक जा बुढ़े लगा दूंगी एक कंटा पवी में। नहीं छै झोरा सब चीज देखू तो। वैसा तो कुछ नहीं है। इधर आओ पकड़ो बे। नहीं छै कुछो, अपन शपथ कहै छी हम विश्वासे नहीं करै। ए, नहीं पकड़ छै इसको। कुछो। इधर आओ। ओना नहीं करू, देख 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 ओना नहीं करू ना। अबे ओना नहीं करू ना, देख। बहाना बाजी काय को करता है? मैडम नहीं छै कुछो, अपन शपथ कहै छी। देखो तुमको भऽ गेलै तऽ कतऽ तोबै छह? देखऽ तऽ। इधर घूमो। अहाँ ओना नहीं कुछो। भाई चुप, चेक करा दे। ओना रुक चेक करा दे। हाँ, तऽ ले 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 चेक कर ले ले चेक कर ले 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 कहै छै नहि छै बाते नहि बुझै छै अहाँ सब। तो तू चेक नहीं करा देबा? तऽ केना कते बेर चेक करबा? चेक करा ना, चेक। मैडम चप्पा चप्पा छान मारे, इसके पास कुछ नहीं है। कुछ नहीं है इसके पास भी नहीं है। ठीक है चलो निकलो इधर से। चल गे बउआ। एक मिनट है। हैं? रुको रुको। आब कथी भेलै हौ बाप? बैग नहीं चेक किए, बैग लाओ इधर। बैग में नहीं छै सनेस बारी छै। ऐ, मेरा काम है चेक करना। ठीक है पकड़ो सिपाही। चेक करने दो अभी ये था चल जाएगा क्या है। गौ है बउआ सब ले सनेस लेने छियै। ऐ, रुको ना ये कंटाप लगाएंगे अभी। सारी है मैडम जी। सारी छियै धिया पुता के। ये तो पूरा गांजा का खजाना लगता है। बुढ़ा झूठ बोलता है। हाँ पुरवा कहाँ जा रहा है? पेशाब कटाबै छियै। हाँ, पेशाब करके रहा है। मुता देतै। हाँ, रुकिए रुको अभी तुमको बाप से कथी नहीं छियै भेंट मैडम? कराने हमरा नहि मेरा बुझलियै, धिया पुता सब बतखाइ छियै। कथी छियै? अरे साला बुढ़ा यही करता है। तू बुढ़ारी में, बुढ़ारी में यही करता है। और तू तू दिमाग नहीं है, बच्चे हो कैसे काम करती है? मैडम ये सब के बारे में हमरा नहीं मालूम। मालूम नहीं तुम्हारा बैग में कैसे आया? बाबा कहलकै कि बैग दो। ए बुढ़ा सच सच बोल जरा। ए मैडम हम गोर लागै छी। सच सच बोल, कुछ नहीं करूंगी। कसम कहै छी अपन सब आँखि बैठ जा। तऽ कहाँ से हमरा आया? बुझाइया हमर पुतहु कुछो ओहिमे राखने हेतै। नहीं है तेरे पास और तेरी पुतहु कैसे रख देगी तू मेरे को बता। मतलब खानदान में सब गजरिया हो? नहीं मैडम तेहन कोनो बात नहीं छै, हमरा नहीं बुझल या। तेरे बाप के घर से आया ये तेरे बैग में? नहीं ना। इधर ले गेली। पीछे घूमो। मैडम तोरा पीछे घूमो बोला एक बार। हाथ हटा मैंने उन हाथ। फिर घूम घूम। इधर आ इधर आ इधर आ। नहीं हम बाप से भेंट करा दिया तो मेरा नाम भी लवली नहीं पीछे घूम। मैडम फोम जकाँ फूलि गेलै। फूल गया ना तो सच सच बता किसका है ये? मैडम गरीब आदमी छियै, हमरे छियै व्यापारी छै छोट गरीब मोट। आदमी है तो अच्छा काम नहीं है करने के लिए, गजरिएपन करेगा। जब 5000 दै छै तब टपा दै छै, ओहि पर चलि आबै छै। देखो छी सीधे यहाँ डंडा फेर से मारबा ना। आइ के बाद नहीं करबे। दो छोटका पुलिस माफ करवा देना। इधर आ ना। माफ उफ नहीं हो तो अभी चला तो थाना ला जेबो। थाना जाना पड़ेगा, वहीं पर तुम्हारे नाना नानी सब याद दिलाएंगे। अहो बुढ़वा उहे तर हमरा इंडिया लऽ जाइ छलो तू। गई सब मारल गई से कम चले जे तू जुतिया जाए। आय चुप ना। अहाँ तऽ करबे कर ऊपर से ओकरो कराबै। मैडम बाप एगो बात सुनू ना, कली कनी मनी ल द के बराबर क छोड़। घुस दे भी सिपाही पकड़ो इसको। आ चलो चलो जल्दी पकड़ो अपना बैग। हो तू तो यार बड़ी खराब। ए चला ना। चलो जल्दी बुढ़वा पकड़ दिलाते हैं। ए मैडम, 105 गो पुड़िया छै, हराई ने गोटा। तुमको ठूस ठूस के खिलाएंगे, थाना में इलाज करेंगे ना तो बाप याद आएगा। चलो ए बुढ़ा, शर्म कर, ऐसा काम करता है, खुद भी करता है, बच्ची को भी कराता है। चल, तुम्हारे 2 नंबर का धंधा है ना, इसी से बच्चा लोग बिगड़ता है। ए, उठाओ। ल लै छी, एगो राखि लै छी मैडम। चलो चलो। थसकी तू ही जाके जो थाना में रही, हम चल। ओ बुढ़वा, चला ना।